तकरो लेल हम कलाकारके चयन कऽ रहल छी जे एहिमे सँ मैथिली कोन कोन कलाकारके हम चयन कऽ सकै छी। आउ हम एकर बाद आमंत्रित करै छियनि जिनका सम्मानित केलियनि मिथिला विभूतिसँ रघुवीर मिश्र जीके, हिनका सुनली, तकर बाद एकदम सम्पूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम नेहा कुमारी तैयार रहती। एकर बाद रघुवीर बाबू बाद नेहा कुमारी जी, नीतू कुमारी, मुरारी चौधरी। जब केदार बाबू रहि रहि के बैजू बाबू कहै छै जे केदार बाबू कतऽ गेला, हम कहलियै सब कलाकार छथि। हम जहन छी 5 घंटा से लगातार हम मंच पर जाइत छी, हमर कलाकार हमरा कतऽ छोड़ि के जेता। आउ रघुवीर बाबू। कैसा आ रहा है, रोटेट आ रहा है कि नहीं आ रहा? काल्हि दिन में सेमिनार छै, संध्या काल कवि गोष्ठी छै, 10 बजे से मिथिला जल संचय जल प्रबंधन पर में राष्ट्रीय संगोष्ठी छै, ताहिमे आबी। आ काल्हि विराट कवि सम्मेलन छै, सांस्कृतिक कार्यक्रम छै, भव्य सांस्कृतिक कार्यक्रम। परसू तऽ सांस्कृतिक कार्यक्रम छै, परसूक बादे तऽ कोनो बात कहबाक नहि अछि, ओ तऽ भविष्य उद्घाटित अछि। आउ अखन रघुवीर मिश्रसँ हमरा लोकनि सुनी। प्रथम विद्यापति के नमन करे मंचस्थ इधर दो विद्वत वर्ग के नमन करे छियनि। वैदेही विद्यापति सेवा संस्थान के परमादरणीय हिनका नाम के आगा एखन ई सचिव महासचिव तो संस्था के छथि, लेकिन वैदेही विद्यापति सेवा संस्थान के एतेक पैघ लऽ जायवाला एकटा बीज के रूप में, बरक बीज बड छोट लेकिन गाछ बड पैघ, हमरा बुझाइ पड़ैया जे बैजू बाबू एहिके विद्यापति सेवा संस्थान के ओहि वट वृक्ष के रूप में बना देलखिन। तो एकटा महासचिव के रूप में एकटा जो पद बा संबोधन हुनका कयल जाय तो यो नामे लेबऽ के लेल, लेकिन क्रियाकलाप से ई ओहि रूप में पहुंचा देने छथिन। 2011 के 2003 के 11 नवंबर हमरा महीना याद ये, बैजू बाबू आह्वान केने रहथिन मैथिली के अष्टम सूची में नाम दियाबऽ के लेल, जंतर मंतर पर में धरना देबऽ के लेल। हम अपना संस्थान से, हम अपना मंच से कएटा प्रतिनिधि गेल रही, ताहिमे हमहूँ रही। आ ओहि दिन जे ओ पूर्ण भाषण देलखिन, हमरा सब एतो भेलहुँ, स्वर्गीय रामचंद्र पासवान स्वर्गीय भऽ गेला, हमरा सबके ओ जमानत करेने रहै। आ तकरे परिणाम भेलै जे फेर 11 23 दिसंबर के 2003 में मैथिली